प्रणाम मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। हमर मिनी ब्लॉगमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत यऽ। ई हमर ब्लॉग छी काल्हि साँझके। काल्हि साँझमे बहुत बारिश होइत छलै। ओना दिनोमे होइत छलै, मगर साँझमे बहुत ज्यादा बारिश भेलै। तऽ बहुत बारिश भेलै। देख सकै छी अहाँ सब, लड़का सब पार्कमे नहा रहल छै, घुमि रहल छै, मस्ती कऽ रहल छै। तऽ हम ई कनि शूट कए लेलहुँ। देखियौ केना लड़का सब नहाइ छै। तऽ बच्चा सब कहलकै जे मम्मी, किछु बना, ठण्डा लागैए, किछु चटपटा बना। तऽ कहलियै, ठीक छै। तऽ पुछलियै, की खेमऽ? तऽ आलू चॉप बना। तऽ फेर हमरा आलू चॉप बनबऽ नहि अबै छलै, तैयो हम बनेलहुँ। हमर बौआ बहुत परेशान हमरा करै छलै। ओकरा हम छोलनी देखा रहल छी, अहाँ सब गलत नहि सोचबै। आ हमर बुच्ची हँसि रहल छै ओकरा पर, हम तमसाइ छी से। फेर हम ई आलू चॉप बनेलहुँ। पहिलुक बेर हम ट्राइ केलहुँ, मगर बहुत नीक बनल रहै। बुच्ची, बौआ सब कहलकै, बहुत सुन्दर बनल छै। तऽ बुच्ची हमर वीडियो शूट करै छलै, हमरा लगमे ठाढ़ छलै। तऽ ओ कहै छै, मम्मी, उल्टाइ भऽ गेलौ। तऽ उएह हम उल्टा रहल छियै ओकरा, ओ सीखो रहल छै हमरा सङ्गे। तऽ देख सकै छी अहाँ सब, ई हम मतलब लोहियामे बनेलहुँ हँ। पहिलुके बेर बनेलहुँ, ओते हमरा नीकसँ नहि अबैए बनबऽ, मगर ट्राइ केलहुँ तऽ नीक बनलै। सोनियाके पप्पो कहलखिन, बहुत सुन्दर बनल यऽ। आओर मुरही अहाँ सबके हम नहि देखा सकलहुँ। मुरही आ चॉप खेलखिन ओ। फेर कहलखिन, चाय बनाउ। तऽ फेर चाय बनेलहुँ हम। देख सकै छी, चाय बनि रहल छै। फेर हम चाय छानि कऽ दूगो कपमे लए गेलहुँ। छानि रहल छी चाय हम। बहुत सुन्दर चायो बनल रहै। चाय पकौड़ा तऽ नीक लगिते छै बारिशके मौसममे। तऽ सब चाय पी, सबके चाय हम छानि कऽ दऽ रहल छियै। ओना चाय हमर बेसी काल बुच्चिए बनबै छै। ई बुच्चिए बना रहल यऽ चाय। सँझुका चाय वएह बनबै छै, हम नहि सँझुका चाय बनबै छी, वएह बनबैए सँझुका चाय। तऽ ई चाय बना छानि कऽ आओर हमरा आ अपन पप्पाके, दुनू गोटाके सौम्या देलकै चाय। फेर पुछलकै, मम्मी, केहन बनल? हम कहलियै, बहुत सुन्दर बनल छै। तऽ पप्पो कहलखिन, बहुत सुन्दर बनल छै चाय। तऽ सौम्याके नीक लागलै, मतलब सुनिकऽ, प्रशंसा सुनिकऽ। देख सकै छियै, चायके कलरो बहुत सुन्दर छै। तऽ ई सौम्या हमरा सबके चाय मतलब छानि कऽ दऽ रहल छै। लऽ गेलै, मम्मी, चाय पी ले। टोस्ट चाय ओ सब खेलक बौआ बुच्ची। अगर अहाँ सबके हमर मिनी ब्लॉग नीक लागल हैत तऽ बतायब। जय मिथिला, जय।